मेहनत करने वालों से आराम का पता, मेहनत करने वालों से आराम का पता, उगते सूरज से पूछते हो तुम शाम का पता। मेहनत करने वालों से आराम का पता और उगते सूरज से पूछते हो तुम शाम का पता। कहते हो मर भी जाए तो कुछ फ़र्क नहीं मुझको, कहते हो मर भी जाए तो कुछ फ़र्क नहीं है मुझको, फिर गैरों से पूछते हो हर वक्त मेरे नाम का पता। बुझलिए? हम आयुष कुमार झा स्वागत करै छी अहाँ सबके अपन चैनल सुंदर मिथिला में। आइ फुल डे व्लॉग यानी पूरा दिन में की सब करब एकर व्लॉग बनबऽ के सोचलहुँ हेँ। आब एखन बुझियौ तऽ बजैए 10 बाजैमे 10 मिनट देरी अइ। अब जा रहल छी नहा कऽ जल चढ़ायब आ एहिके बाद अजुका जे पूरा दिन हेतै ने एखनसँ लऽ कऽ सुतऽ तकके की सब करै छियै हम से अहाँके देखायब। बनल रहू हमर चैनल पर। जय मिथिला। वीडियो के लाइक कऽ दियौ आ बनल रहू हमरा संगे। हर हर महादेव। जे गोरी हमर मिथिला में। देख लियौ हमर बाड़ी छै, अपने हम ब्रश कऽ रहल छी ताहि दुआरे एहन आवाज अबैत हैत। एगो सुन्दर चीज देखबै छी। देखियौ केराके गाछ, एहिमे छठि तक केरा आबि जेतै, बुझि रहल छियै ने। देखियौ पूरा अपने सबके छै। देखियौ टिकला, ई छै आमक टिकला। ई छियै, ई आमके छोटका गाछ है। एना कतेक दूर उम्हरो अइ, ओ सब देखायब साँझके टाइममे देखायब या तऽ कनी देरमे जाइ छी। ब्रश कऽ रहल छी, ब्रश केलाके बाद देखायब। पूरा फुल डे छै। देख लियौ बाड़ी एहने होइ छै। ई नेबोके गाछ छै, कोइ मेहदीके गाछ छै, मेहदीके गाछ छै। हैया ई छै मेहदीके गाछ। एकरा ई आर्टिफिशियल हमसब नहि, इएहमे सँ तोड़लहुँ, तोड़लथि हमर बहिन माँ सब आ इएहसँ काज चललै। ई छै नेबोके गाछ। देखियौ अगर अहाँ सबके देखाई दिए, छोटका नेबो लागल छै। इएह बाड़ी अइ हमर छोट छिन। फेर इम्हर जे ई भऽ गेल, ई एक आम गाछवला बाड़ी, खाली आमे आम गाछ है एहिमे। ई हैया सागो बाग केने छी, आ जँ अहाँ सबके बुझल हुए देख लियौ। इएह छै पर्यावरण। देख लियौ ई आम कलकतियाके गाछ छै, फेर उम्हरो गाछी अइ। गाममे 3 टा चीजके बड़ा सुविधा अइ, सब्जी तरकारीके, फल फलहारीके, अङ्गना बाड़ीके। देखियौ राइम भऽ गेल तऽ ई बहुत बढ़िआँ। इहो ठमा साग बाग केने छी, देखाइत हैत। अब नहाइ छी तहन अहाँ सबके मिलै छी मन्दिरमे। हर हर महादेव, जय मिथिला। लेलहुँ हेँ, आब सूर्यदेवके सेहो जल अर्पित कऽ देलियनि हेँ। आब जाइ छी महादेवके जल अर्पित कऽ कऽ दिनके शुरुआत कयल जेतै। पढ़ाइ केलाके बाद कनि ना खाना खेलाके बाद कनि पढ़ाइ कयल जेतै, कोचिंग जेबै, कोचिंगसँ आबि कऽ वएह सब जे हेतै से। चलू, हँ फूल तोड़ि लै छी। अरे रे, एकटा खसियो पड़ल, कहू वीडियो देखऽ लगलहुँ। जाइ छी, जाइ छी नाम। हर हर महादेव। प्रातः स्मरामि शरदिन्दुकरोज्ज्वलाभां सद्रतन मकरकुण्डलहारभूषां दिव्यायुजोर्जित सुनीलसहस्रां रत्नोपलापचरणां भवतीं परेशां। प्रातर्नमामि महिषासुरचण्डमुण्ड शुम्भासुरप्रमोददैश्य दक्षां ब्रह्मोन् रुद्रमणिमोहन श्रीलीलां चण्डी समस्तमूर्तिमनेकरूपां। प्रातर्भजामि भजताभिलाषदात्रीं धात्रीं समस्तजगतां दुरितां वहन्त्रीं संसारबन्धो विमोचन हेतुभूतां मायां परां समधिगम्य परस्य विष्णु। जय ओम हर हर महादेव, ओम नमः शिवाय, जय विश्वनाथ महादेव, महादेव नमः शिवाय, जय विश्वनाथ शिव शंकर नमः शिवाय, नमः शिवाय, जय शिव नमः। बुआ जी के एग्जाम छनि। तऽ हम पढ़े के उठलियै, हमरा फसल केखन केखन पढ़ि के उठलियै रो हैं? जखन आया देखी हम लिखलियै से देखा। हिनकर एग्जाम छनि, देख लियौन। पाटलिपुत्रा यूनिवर्सिटी में फर्स्ट ईयर छै, लेकिन ओहि हिसाबसँ पढ़ै नहि छै। एगो हैया इम्हर आ गए, एहिमे देखा दे। हाँ, एगो हैया ई छथि। चाय मिल गेला, अब चाय पी रहल छी आ चलै छी कोचिंगके तरफ। तहन देखियौ तैयार भऽ गेल छी, चाय लेने छी। पीछाके स्थिति नहि देखियौ, ई हमर रूम अइ तेँ एते उत्सल अइ। मिलै छी रस्तामे आओर देखबै छी। ठीक छै, जय। देखियौ जा रहल छियै कोचिंगके तरफ। गहूँम कुटा रहल है साइडमे। हवा खूब तेज बहि रहल है तऽ आवाज नहि अबैत हैत, खाली आब हवाके आवाज अबैत हैत। आगाँ मिलबै छी तऽ कोचिंगे पर। भऽ गेलै यौ पढ़ाइ खतम, जा रहल छी आब अपोजिट रास्तासँ घर। देखियौ ट्रैक्टर आबि रहल अइ, ट्रैक्टर पर सामान छै, जारनि तारनि छै, देखैत रहियौ। इएह तऽ सुन्दरता छै बाहर गाँवके। बाहरवला सबके कहियो भेटतै एहन मौका? कहू हमरा, कहियो नहि मिल सकैए ब्रो। देखियौ, कहनाम ई छै कि मेहनत करऽ वलासँ आराम का पता, मेहनत करने वालों से आराम का पता, मेहनत करने वालों से आराम का पता, उगते सूरज से पूछते हो तुम शाम का पता। मेहनत करने वालों से आराम का पता और उगते सूरज से पूछते हो तुम शाम का पता। कहते हो मर भी जाए तो कुछ फ़र्क नहीं मुझको, कहते हो मर भी जाए तो कुछ फ़र्क नहीं है मुझको, फिर गैरों से पूछते हो हर वक्त मेरे नाम का पता। बुझलियै? इएह स्थिति छै किछु लोकके। केहन लागल ई शायरी बताउ? हम इएह तरहक लिखैत रहै छी। एहन सुनऽके होयत हमर ब्लॉगके देखैत रहियौ। एहन ब्लॉगमे हमर एखन ई पहिल शुरुआते केलहुँ, एहन बहुत सारा वीडियो मिलत। हम साइकिलसँ चलै छी, तैँ जे छै से स्पीड ओतेक तेज नहि देखाइत हैत, बुलेट फरारी नहि अइ। हँ, लेकिन ई सुन्दरताके देखियौ तैयो अहाँ सब की कहू। देखियौ तऽ, आ हा हा, हमर कैमरा ओतेक ठीक नहि अइ, लेकिन हँ बढ़िआँ एकदम। की कहू, गामके रहऽके जे मजा छै आ पढ़ाइ करऽके साथ साथ कतहु नहि छै। जय हिन्द, जय मिथिला। आओर एगो बात, गाममे किछु बरक्कत भेल हुए कि नहि भेल हुए, हमर आँखिक नजरिमे हर जगह गाछियो वृक्षीमे रोड बनि गेल छै, चाहे नीक या बेजाय, कनिक धाँधलिए कऽ कऽ या जेना तेना, लेकिन रोड जे छै से पूरा देखै छियै हमर घर तक एहिठुमासँ। हम इएह रास्ता चुनै छी जाय आबऽ लए, शान्ति छै, आरामसँ गेलहुँ आ कतहुसँ एलहुँ, कोनो दिक्कतवला गप नहि रहै छै। बुझै छियै? देखियौ गाछ कते सुन्दर लागै छै देखऽमे। एनाहिते हमरा ब्लॉग बनबैके ओतेक एक्सपीरियंस नहि अइ, लेकिन सब धीरे धीरे आदमी जे छै ने, देखियौ गहूँम ग्रो करै छै, हमहूँ ग्रो करबै। आओर ग्रो केनाइ अहाँ सबके हाथमे छै। अहाँ सब जाहि तरहक रिएक्शन दियौ। आ अगर अहाँ सबके मैथिली नहि समझ आबैत हुए तऽ हम हिन्दियो जानै छी आ आओर भाषा सब जानै छी। अहाँ सबके अगर इच्छा हुए तऽ हम ओहो सब भाषामे ब्लॉग बनेबै, लेकिन हमरा अपन मैथिलिए नीक लगैए। कियाकि देखियौ कतबो किछु छै ने तऽ सबटा उजड़ि जेतै ने तऽ जड़ि बचल रहतै। अन्दरमे जे सीर छै ने गाछक, पूरा गाछ नोचि लियौ अहाँ, लेकिन ओकर एक एकटा सीर नहि नोचि सकै छियै। तेनाहिते हमर सबटा छीन लेब ने तैयो ई मैथिली आ मिथिला नहि छीन पायब हमरासँ। जय मिथिला, जय मैथिली। रहिका चौक आयल छलहुँ हेँ, दोस्तके ओहिठमा छी, झाड़ू भऽ रहल छै। मम्मी आइ के ब्लॉग देलको हमर वाला लेट कहले की कर लेटिंग साफ करलो है। ओ तऽ जेबे करतौ बौआ गे, ओ तऽ ब्लॉगमे जेबे करतौ। सबटा काज हमर घरके इएह करैए, लेट्रिन साफसँ लऽ कऽ अङ्गना बहारब तहारब सबटा। तू बजले किया जे हम लेट्रिन साफ कऽ के एलहुँ हेँ से कह। लेट्रिन लेट्रिन साफे नहि छै। लेट्रिन साफ नहि जीरो कतऽ चटवा दिअ किया तू चटि लेलह से तेना तऽ साफ छै। अहाँके तऽ बहुते मैल जमल छलैए। छी एगो हैया देखियौ गेम चलि रहल छै, देख लियौ कथी चलि रहल छै, फ्री फायर। एहिमे अनुओ खेल रहल है फ्री फायर। अनु अहाँके याद फ्री फायर खेलऽ लगलहुँ? हिनका सबके पढ़ा रहल छी। घरमे छी तऽ धीरे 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 बाजि रहल छी, कोनो बात नहि। आ पीछामे देखियौ के वएह, देख लियौ एकरा, एकरा चिन्हते हेबै अहाँ सब। ढेपा नाम छै एकर। मजामे ठीक छै, ब्लॉगके एतहि खतम करै छी। नीक लागल हुए, नीक तऽ नहिए लागल हैत, बढ़िआँ कैमरा नहि अइ, ओना अगर नीक लागल हुए तऽ लाइक करू, चैनलके सब्सक्राइब करू। जय मिथिला।